या छोड़ दियम या चल। ए, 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 गम्या गए की करै छै घर से बाहर निकालै छै और की करै छी कथी ले कथी ले भाड़ा निकाल पनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया पलटनिया बनी अइहा पिया नेने अइहा हो नेने अइहा हो कतऽ जाइ छी कतौ जाइ छै तोरा ऐसे मतलब एना किया बाजैत रहै छी 20 बेर तोरा मना केलियो कि कतौ हम निकली तऽ पीछे से टोकारा नहीं देल कर हैं काली बिल्ली के तऽ तू रास्ता काटैत रहै छै हर हमेशा किया नहि टोकब अहाँके अहाँ हमर पति छी हम अहाँके पत्नी छी हम केकरो पति नहीं छियै कोई हमर पत्नी नहीं है तोरा दिमाग में जो वायरस चल रहल है ना, ओ भरम हो कन बुझली एना केना हम मानि लेम कि जे हमर भरम छी अरे अहाँ साथे हमरा शादी भेल छै विवाह करि कऽ अहाँके घर हम तऽ आयल हमरा मर्जी से नहीं बियाह भेल छौ हमरा बाप के जबरदस्ती मर्जी से बियाह भेल हन की बुझली अरे बाप के मर्जी से होय चाहे अहाँ के मर्जी से होय बियाह कऽ के आयल छी ना कोनो भागि कऽ नहि आयल छी कि जबरदस्ती अहाँ के घर में नहि ढुकि गेल छी हाँ तऽ हमर बाप बियाह कऽ के लायल हो ना तू हमरा पसंद नहीं न छी बस हमर बाप जे कहतो हमर बाप के तू जे कभी से करतू तू हमरा नहीं बीच में कहल कर सुनो देखियौ कते दिन अहाँ हमरा से नाराज रहबै आँय आखिर भले अहाँके हम पसन्द नहि छी लेकिन ई दुनिया समाज सबके नजरमे अहाँके हम घरवाली छी ने अहाँ केतनो हटि कऽ रहबै हमरासँ केतनो हमरासँ अहाँ नफरत करबै लेकिन ई संसार नहि बुझत कते दिन अपने आपके कष्ट देबै हमरा कष्ट देबै हम अहाँके आगे हाथ जोड़ै छी अहाँ अभी सब अपना दिमागसँ निकालि दियौ अहाँके किस्मतमे जे लिखल रहए से मिलल अरे किस्मत में की लिखल रहतै किस्मत तऽ हमर बाप लिख देलकै हम जे चाहतियै से होतै लेकिन बुढ़वा के नीक नहि होतै ओकरा मरतै तऽ ओकरा पिलुआ फड़तै बुढ़िया तऽ चलि गेलै टींगा बुझि के फुलबरिया आ बुढ़बो मरतै तऽ देखबै पिलुआ फड़तै इहे टेंशनसँ ने माय मरि गेलखिन आ अहाँ सब दिन हमरा गंजन करै छियै घरमे आइ तक अहाँ हमरा अपना पत्नी नहि स्वीकार करै छियै दुनियामे अगर अहाँ नहि सब इंसान सूरते वाली के खोजतै तऽ फिर बदसूरत के की हेतै तऽ बदसूरत के लिए बदसूरत लड़का है ना ओकरा से बियाह कऽ लेतै बाप रे बाप हर हमेशा जखनी निकली तखनी कतऽ जाइ छै की करै छै कहाँ रहै छै की कर ओकर जिम्मेवारी तू नहि छी तू हमर माय नहि छी तू हमर बहू छी आ ओ बहू छी तऽ घरके नौकरानी छी घरमे रहल कर हम कतऽ जाइ छियै की करै छियै नहि करै छियै कतऽ उठै छियै कतऽ बैठै छियै ओकर टेंशन तोरा नहि हो बुझली भले जो अहाँ चुपचाप खाना मारो पीना आ नहि खो आ मारो। पड़ल रह नौटंकी बाज कहीं घरमे रहल कर की बुझली घर के बाद कतऽ की होइ जे दोबारा नहि ई सब बात पूछल कर हमरा हम से पूछब अहाँ से किया नहि पूछब हम हमेशा। की हम भेलै? अपने आपके अहाँके पत्नी मानै छियै ने की बात छै की बात छै तू नहि बुझै छ की बात छै जाओ हम ई हमरा नहि पसंद छलै तू तू ई करकबी कर लुटबी तू हमरा कपार में गर्दन में तू ढोल बांधि देलह आ ऊपर से कतौ जाइ छी कहाँ जाइ छी हर हमेशा टोकैत रहे कि एकरा समझाबे बुझाबे नहि छ रे जहिया लड़की देखै लए गेल छलियै ताहि दिन तऽ कहने छलियै रे बौआ रे चल हमरा संगे तोँ एक लड़की लड़की अपन देख ले तऽ कहली बाबू हमरा छुट्टी नहि अइ तोँ जे करबहक से नीके करबहक तऽ हम की जाने गेलियै कि तू रुपैया पर भूलि जेबह आ माछ भात खेबहा भरि भरि थारी तऽ तू भूलि जेबहा आँय कलकिया कर लुटबी गर्दन में ढोल बांधि देबह हमरा जे पता रहते कि तू दहेज के लोभी छह आ दहेज के चक्कर में तू केहनो छोड़ी से बियाह कऽ देबह तऽ हम तऽ करबे नहि करतियै हम की तू हमर बाप मंगनीये में बियाह कऽ देतै बाबूजी। नहि मंगनी केलखिन कि मोल केलखिन आँय जब हिनकरा पता छलनि कि जे हिनकरा बेटाके सपना किछु आओर छै ऐश्वर्या राय चाही हेमा मालिनी चाही तऽ कथी लए हमर जिंदगी खराब केलखिन आँय एक एक दिन हम घुटि घुटि कऽ घरमे मरि रहल छी कि हमरा नहि शौक यऽ कि जे अरे बियाह तों भेल कथी शादी लए भेल, कनै आँय, छह? कानब नहि तऽ की है। कानब नहि तऽ की गार्जियन एकर रुपैआ लऽ- दिमाग खराब भऽ गेलै है छौड़ा हाँ हम पागल भऽ गेलियै हमर दिमाग खराब भऽ गेलै हन जब तक ई घर में रहता तब तक हमर दिमाग खराबे रहता नहीं तकरा घर से भगा दह कथी जब लए से आयल है तब भेदा हम दोसर बियाह करबै बढ़िया सुंदर लड़की देख ओकरा से बियाह दोसर करबै। बियाह करै छथि दोसर बियाह दोसर बियाह हिनकर भऽ जेतनि तऽ किया नहि हेतै किया नहि हेतै देख, कथी खराबी छै एकटा देखऽ मे सुनर नहि छै आ गोर नहि छै हाँ तऽ तोरा हमरा जकाँ। सुनरे चाही हमरा छुछुन्नर नहि चाही केहन मुँह कान देखै छह आँय बाप रे यानी बाप। सुनर के की चटबे की हैं? चटबै नहि कतौ घुमबो फिरबै नहि बाजारो हाट जेबै तऽ कहते हँ कि दुनू आदमी के जोड़ी है नहीं। एना जेबै तऽ जेना बुझै कि गहूँमे मरुआ फेटा गेलै नहीं दुनिया में तोरे टा जोड़ी छौ हैं गाम में देखी ना कते गोर गोर छै आ तकरा कारी बहु भेटल छै रहै छै कि नहि रहै छै सबके अपना अपना पसंद होइ है हमरा ई मौगी नहीं पसंद है तऽ नहीं पसंद है बुझल ने एकरा जतऽ से लेलह ततऽ दऽ या हाँ तऽ- तू रुपया लेन छ तू जना तू झेलह हम एकरा नहीं झेल सकै छी हम कतौ नहि जेबै घर छोड़ि कऽ हाँ तऽ रह हँ डोली एहि घर लेकिन हम पति के दर्जा नहीं दऽ सकै छौ नहीं तोरा पत्नी कहियो मान सकै छौ से सोच ले हम मानू आ नहि मानू हम पति मानै छी ने हाँ तऽ मान बस ले हम मानिते रहब मान ले आ मानने तऽ रह हमरा से कोन दिक्कत है कोन हे, टेंशन है एकरा जे पत्नी नहीं मानबी तऽ ककरा मानबी जेकरा दोसर मान- के उठा के हाँ, दोसर के उठा के ले ए, जेबै। हमरा रहे दोसर आबि जाइ हाँ छौ तऽ जा ना देख ले तू देख लीह बुढ़िया तऽ चले गेला बजैत बजैत, आब तूहू चलि जेबा दुनिया से। हाँ तऽ तोरे कारण गेलै बुढ़िया, बुझली ना? अही सब टेंशन तते देलही ना जे बुढ़िया अखन अखने मरते रह, अखन तऽ 2 4 5 साल 10 साल और जीते रह, तकरा तो मारि देलही, ओकरो हाँ। पत्या लगतौ तोरा। सबटा तोहर कैल धैल है, तू नहीं हमर रुपैआ कैल लेता, नहीं धैल। दहेज लेता, नहीं कलकिया से बियाह करता, आ ने उ बुढ़िया मरते टेंशन से, तोरे टेंशन से मरला हन। हमरा आ जादे देखा टेंशन हमरा से दिमाग किया में मरल? टेंशन नहीं दा, नहीं तो कोनो छोरी मम्मी के लेबा लऽ के उड़ेर जेबा तऽ लैत रहिया सीधे रहिया बेटा पुतोह आ पुतोह लऽ के अंदर में। बाबू ठीके कहै छनि हिनकर बेटा, जब हिनकरा पता रहनि जे हिनकर बेटा एहि तरहके आदमी छै तऽ कमसँ कम बेटोसँ सलाह लऽ लैके चाही, तब बियाह करैके चाही। ई तऽ दहेज लऽ कऽ जेबी भरि लेलखिन हमरा बापसँ, लेकिन आइ जिन्दगी हमर खराब भेलै ने। हिनकर बेटा अपन जिन्दगी जी लेतै, लेकिन हम कतऽ जइयै आब से खोजै लए? हे दोसर बियाह करबै लोक हँसतै हमरा हँसतै जे हमरा माय दोख बाप दै के। छ आँय? से तोहर बाप तोहर बियाह जे करतह तऽ कतौ दहेज देबे करतै ना? दहेज देबे करते हमर बाप। हर बेटी वाला चाहे छै जे हमरा सुंदर जमे मिले, अमीर घर मिले, घर बर दुनू खोजे छै बेटी वाला, लेकिन कम से कम बेटा वाला के तऽ सोचे के चाही जे हमरा बेटा के केहन लड़की चाही नहीं चाही। कोई भी लड़की सब बियाह कऽ दै छथिन दहेज के लोभे, आइ जिंदगी लड़की के खराब होइ छै, नहि घर में घुटि घुटि के एक एक अरे पलम मरै किछु छै। नहि हेतै। हँ, किछु दिन आओर अहिना जे छै से तामस करतै, तकरा बाद सब ठीक भऽ कते जेतै। दिन, कते दिन आ किछु दिन अहिना हम करतै। समझाबै हमरा छी। नहि शौक छै जे हमरा हमर पति हमरा सब कुछ दै ले, हमरा से प्रेम करे, हमरा धिया पुता होय। हाँ, एक शौक जरि के घर में हम नौकरानी के तरह बस खटै छियै, खाइ छियै, पड़ल रहै छियै। बहुत ही गलत केलखिन हन बाबूजी, बहुत गलत। अब तो हमरा कहतो हिनकरे बेटा कहबनि। हमरा कहते सब हिनकरे हमरे कह कहबनि। हमहूँ बुढ़िया जकाँ जे छै ने हम- तें बिदरि कऽ चलि जेबै। चलि जेथिन तऽ चलि जेथिन, लेकिन एक चीज याद रखथिन, हमहूँ छोड़बनि नहि, हमहूँ छोड़बनि। हमर जिंदगी खराब केलखिन हन सब मिल। बड़का धर्म संकट में फंसि गेल छी। दाय गे दाय, एते गाय के देले सानी बोल के बज्जर खसकू गाय कहाँ ने कहाँ खुल के। यौ मंगला बौआ, यौ की हाँ। बात यौ? आन दिना जाइ छलियै तऽ कहै छलियै भौजी ये की समाचार है, की बात छै, खाना पीना बनलै या कि नहि? आइ आइ चुपे चुपे जा रहल छी, कोनो बात छै की? की कहू भौजी, दिन राति हमेशा टेंशनमे रहै छी। जहियासँ हमर बाप हमर बियाह केलक तहियासँ बुझियौ जिन्दगिए हमर झण्ड भऽ गेल। एना केना जिनगी झंड होल? कते नीक तऽ पापा अहाँके शादी बियाह कऽ देलखुन, आइ कते नीक अहाँके कनिया यऽ, तऽ किया टेंशन लैत रहै छी अहाँ? भौजी, खाक शादी करते आर ओहने करिकबी कर लुटबी से हमरा बियाह करा देलक। एको रत्ती हमर ओकर जोड़ी मैच करे है? जेनी जाइ छियै तेनी लोक सब दूसै है, हंसै है, कोई मंगला तू कते सुंदर छी, गोर भुराक छी, आ मौगी केहन तोहर करिया मिललौ। आँय, आ सबटा हमर बुढ़वा के ख्याल दाल है, रुपैआ देलकै, माछ भात खेलकै भरि आ तब करिकबी कर लुटबी से हमरा बियाह करा आ की देलकै। कह करबै, बाबूजी अहाँके करा देलखिन शादी तऽ कुछ सोचे विचार कने के नहि तऽ कारी हेतै की हो गेलै? देख जे सब गुण बेचारी के देखैत रहै छै, हाले खाना पीना बना लै छै, सब काम काज कऽ लै छै, आँय तऽ उ नहि चाही? आ सुन्दर रहबे करतै आ कोनो काम काज नहि करतै तऽ करे के की करबै अहाँ घरमे? देखो ढोलक भौजी, बजेबै आँय? हमरा गुण वाली नहीं चाहिए, हमरा रूप वाली चाहिए। रूप सुंदर रहे के चाही, गुण रहबो करते नहीं रहते तो चलते। अगर ओकरा नहीं काम काज करते तो हम ही ओकरा काम काज कऽ के देबै, लेकिन हमरा सुंदर लड़की बौआ। चाही। अहाँ सब देखियौ तऽ कते सुंदर छियै, गोर भूरा, अहाँके होठ पर लिपस्टिक कते नीक लगै है, काजर कते नीक लगै है, अहाँ दुनू गोटा के जोड़ी कते नीक लगै है भैया भौजी के। आ हमर आय तऽ अहाँके जेना भैया बुझियौ जे करिया है से हम केना रहै छियै से कहियौ तऽ? आय अहाँके भैया जे बियाह करे गेल छलै आ हम जे मरबा पर देखलियै, गे दाय गे दाय, हमरा तऽ 80 मन के पानी गिर गेल। हम कहलियै दुर्जो केहन मर्दाबा से हमरा बियाह होइए, आ तब केना जाके हम ओकरा एडजस्ट केलियै, रहै छियै कि नहि? हम कतऽ भागि गेलियै, हम जाके दोसर बियाह शादी कऽ लियै। आय देखै छियै दूरा दरवाजा पर माल जाल के करऽ, घरमे खाना पीना बनाबऽ, बच्चा सबके पढ़ै लिखै लए ट्यूशन भेजाबऽ, कनिका काम काज रहै छै हमरा। आ तब जाके अहाँके भैया परदेशमे बैठल छी, पैसा भेजै लए कहै छी तऽ कहै छी आँय पैसा लऽ कऽ की करबी गे मौगिया, कथी करबी? तऽ फेर करै छी कि नहि, रहै छी कि नहि? करिकबा पर नहि रहै छियै आ करिकिया बो तऽ अहाँ कहै छियै नहि रहबै, एहनो कहीं भेलैया? अरे केकरो बेटीके बियाह शादी कऽ के लाबै छियै, कते आशा विश्वास से कोइ आबै छै जे सासुरमे जायब नीक घरवला मिलत, नीक घर दुआर मिलत, आँय कते नीक से हम रहब अपना सासुरमे। आ एना जे करै बौआ, ई दोसरके बेटी छै, बेचारी किछु कऽ लेतै तऽ की कहत गाँव समाजके लोक जे देखी मंगला बियाह कऽ के लेलकै हन आ बहू के एना एना करै छी दासा तऽ मरि गेलियै, अहेँ नहि फँसबै यौ? आँय? भौजी, तऽ हम की करिए, ओ करिकबी के हम की करिए? सबके देखियौ अपना अपना पसंद है। अब अहाँके करिकबा भैया भेटल है तऽ अहाँके पसंद है, ओकरा पसंद है, लेकिन हमरा नहि पसंद है। हम कतहु ओकरा लऽ के मेलो ठेला नहि जा सकै छियै, बाजारो हाट नहि जा सकै छियै। लोक सब हमरा दूसत हंसत। यौ बौआ, आजकल तऽ जे छै ब्यूटी पार्लर खुलल छै, रंग बिरंग के क्रीम चलल छै, ओकरा ब्यूटी पार्लर ले जाओ, ओकरा बढ़िया से क्रीम लगा देबै, सब कुछ के, उ तऽ हीरोनी के लेखन चम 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 करता, छट छट करती। सच्चो कहै छी। भौजी, तऽ आब ओकरा पीछे हम ब्यूटी पार्लर ओकरा लऽ लऽ जइए, लागल रहू, रुपैआ खर्चा करू। ओ हमरा बुते नहि होतै। हमर बापे बियाह केलकै तऽ हमर बापे करेतै जे करेतै से, ईंटा घसबाबै चाहे रोड़ा घसबाबै चाहे पत्थर घसबाबै ओकरा चेहरा पर, लेकिन हमर बाप करतै। हम ओकरा तऽ एक्सेप्ट नहि कऽ सकै छियै भौजी। जे होइ, हम चाहै छी कि कोनो बढ़िआँ लड़की एगो हैत अहाँके नैहरामे, चाहे कोइ बहिन उहिन कुमार हैत तऽ कहू, ओकरासँ हमरा बियाह शादी यौ करबा दिअ। बौआ, हमरा तऽ बहिन छलै हन कुमार, आँय, तकर शादी कऽ देलियै। बी ए पास छलै हमर बहिन। बोल, तुरन्ते बड़ा नीक लड़का मिललै। एकर लड़कोके नौकरी है सरकारी, नहि कहै अथी बंदूक ओ चलबै छै अथीमे, ई थानामे। हाँ। हाँ, तऽ ओहीमे अलुआमे भेलैया नौकरी। बुझियौ। हाँ, वहाँ बहिन जमाइके तऽ ओहीमे है कऽ। हम तऽ कहै छी बौआ, ये एही कनियाके अहाँ एडजस्ट कऽ लू। एकरे सबसँ नीकसँ हार खरीद दियौ, साड़ी खरीद दियौ, नीकसँ लिपस्टिक खरीद दियौ, सब कुछ खरीद उरीद देबै ने तऽ ये पहिर उहिर कऽ हीरोइनके एखन चमचम करत। सचो कहै छी बौआ, ये अहाँ एक बेर तऽ कह के देखियौ कि नहि अहाँ भौजी, टेंशन लै हम छी। कहै छी ने, हमरा ई पसन्दे नहि, तऽ एकरा कथी हम हार लिपस्टिक देबै? एकटा सुन्दरो रहै ने तऽ सुन्दरके लेल शोभा रहै है कि एकरा ई चीज देबै, ई चीज देबै तऽ आओर नीक लगतै। लेकिन कारी पर कुछो देबै तऽ नहि नीक लगतै। केतबो गिरमल हार दऽ देबै ने तऽ ओ कारी कारिए रहतै। भैंस के जे अहाँ हीरा सोना लगा देबै तऽ भैंस भैंसे ने रहतै, ओ गाय थोड़ी भऽ जेतै। से तऽ सहिए कहै छियै। गाय के बजर खसुआ के सानी पानी बोझ देला, खुट्टा उखाड़ि के जे भागलै, जे कतऽ गेलै नहि गेलै। बुझियौ तऽ ओकरे जाउ ने खोज। खोजे ला, केकरो धान आर चढ़ि जेतै तऽ मंगनी में गारि बात देत। अहाँ जाइ छी, बौआ, हमरो जाइ लेट छियै। भऽ रहल कन काज पर। ठीक है, जाइ। तू कथी लए हमरा गारामे के फाँस देली से कह। आँय, तऽ के देलकै? जब तू बुझली कि हमर बेटी दब यऽ तऽ दबे जमा करती रह, कोन जरूरी है सुन्दर करैके? एहि घरमे आब हमरा एक पल नहि रहल जा रहल छै। हम या तऽ जहर माहुर खा कऽ मरि जेबो आ नहि तऽ कतहु चलि जेबो। हँ हँ, तोरा ओहिठाम जा कऽ बैठियो, तोरा दुआरि पर जा कऽ बैठियो, ताकि सर समाज हँसतै दुसतै जे सैं छोड़ि देलकै हन, से छोड़ी बैठल छै, बापके दुआरि निपै छै, भायके दुआरि निपै छै। ने नहि कहलियौ ने, या तऽ हम एतऽ प्राण होइत देबो आ नहि तोरा घर पर एबो तऽ तोरा घर पर प्राण होइत देबो। आब हमरासँ बर्दाश्त नहि होइ छै। तू तऽ खेत बेच कऽ हमरा बियाह कऽ देली, दहेज दऽ कऽ बियाह कऽ देली, कोन सुख पाबै छियै घरमे गे? हूँ? आइ तक नहि ओ हमरा समझलकै कि जे हमर बहू छी। एहि घरके टेंशनसँ लगैए हमहूँ बेसी दिन नहि जियब। काका छथिन, कहाँ जाइ छथिन? कनिया। हाँ। की हाल चाल? हमर हाल चाल तऽ ठीके छै। गाय भागि गेल छलै ने, ओकरा खोजि कऽ खुटुरि के एलियै हन। हिनका घर तऽ दोसरे बात सब सुनै छियनि। कथी सुनै छहक? गै माय गे माय, मंगला बौआ भेटल छलखिन हमरा, कहै छलै, ये भौजी, हमरा ओ लड़की नहि यऽ पसन्द। जाहि दिन जे बेटाके शादी बियाह केलखिन तऽ किया नहि बेटाके जाकऽ लड़की देखा देलखिन? आँय, दान दहेज ले लेलखिन एते एक ढकिया आ बेटाके लड़की पसन्दे नहि हन आ दिन राति झगड़ा करै छै। नीक लगै छै हिनका घरमे? आँय, गामो घरके लोक घिना गेलै हिनका सबसे। है। आँय? हमर बेटा तोरा कहलकै ई सब बात? सबटा बात हमरा कहलकन। सबटा तब ने बात कहै कहलकै। छियनि, हम झूठ बोलै मौगी छियै? सबके एतबे काज रहै छै। हँ, ककरा घरमे रोटी पर नून छै कि नहि छै, ककरा घरमे की भेलै, के काना फूसी केलकै, ककरा सास पुतोहमे झगड़ा छै, ककरा स्या बहुमे झगड़ा छै। हैं? गै माय गे माय, हम कहाँ दून झूठ बोले छै नहीं यौ? आँय? झूठ बोले। हम बड़ा झूठ बोले वाली? आँय, एतऽ दुनिया में तऽ कोई हमरा कहबे नहि करता झूठी फुसियाई, आ हम कहाँ दून झूठ फुसियाई बोले छै। नीक बात कहै छनि काका। हिनका घरे रोज रोज झगड़ा लड़ाई जे होइ छनि, ओहि झगड़ा लड़ाई से केना नहि मुक्ति पाले छथिन? आँय, जकर बेटी रहै भेज देथिन, जतऽ दान दहेज लेने भेज के ना देथिन, केस कर देतन। अच्छा, केस केस आ कऽ बेटो देतै। के जेल में धऽ देतै, हिनको धऽ देतै। जेल में धऽ दै छै अहिना। हाँ। जेल में धऽ दै छै। ऐ, हमरा घर में किछो होइ छै हैं तऽ तोरा सबके पेट में दर्द किया होइ छै? हमरा हैं? किया दर्द हैत, कते आँय? चिकन देख हम देख बेटा पुतोह हमर रहैया हैं आ झूठे के पूरा गाम में ढोल पीटने अछि। हम ढोल नहि पीटै छियन, जे मंगला बौआ कहलखिन से हम सुनलियै। हिने कहता काका, अगना घरमे शान्ति रहलक तऽ लक्ष्मीके वास होइ छै, आ एना जे चौबीसो घंटा काँय कुइ काँय कुइ जे करतन तऽ लक्ष्मी भागै छै घरसँ, दलिदरके वास हो जाइ छै। ओहि लए हिनका कहै छै बेटो पुतोहके एकठामन बैठाबथिन आ नीकसँ से कैला नहि समझाबै छथिन? आँय, बुढ़िया बेचारी छलै, दिन राति अबै छलै हमरा सबके घरे बैठे उठे लए, आँय, आ से बुढ़िया बेचारी मरि गेलै, चलि गेलै दुनिआँसँ हिनके सबके टेंशनसँ। ने लोक ओहिसँ कहै छै बाल बच्चाके शादी बियाह करी तऽ आब आजकलके जमाना एहन आ गेलै, पहिलेके जमाना नहि छै जे केहनो से बियाह शादी कऽ दै छलै आ रहि जाइ छलै लड़का लड़की। आजके जमाना फैशनवला आबि गेलैए, लड़का लड़कीके देखा कऽ बियाह शादी होइ छै, ओ नीक रहै छै। आ एना जे कऽ देथिन तऽ एनामे तऽ एनाहिते ने होतनि जेना हिनका घर झगड़ा लड़ाइ होइ छनि। तोरा हम मंगला से भेंट भेल छलै, मंगला कहल हाँ। तऽ तोही किया ने बैठा कऽ बुझा देलहक कि बौआ एना नहि करू? हैं? काका हम तऽ बहुते समझलियै अपना जानते बहुत अपनो बारेमे कहलियै से देखै छै हिनकर जात केहन छै आ हम केहन छै तऽ हम अपन घर बसबै छियै कि नहि ई सबटा बात देखे देलियै मंगला बौआके से ये बौआ एना नहि करू दिन जमाना खराब होइ कहीं जाकऽ अहाँके घर जहर मार खा कऽ मरि जायत कुछो हो जायत तऽ थाना पुलिस केस हो जायत तऽ ओकर माय बाप छोड़त आँय छोड़थिन हिनका सबके तऽ तुरन्ते धऽ देतनि जेलमे आ कनिया हमरा तऽ लगैए तोरा सभटा बात बुझल छह की करबै कोनो बाप चाहै छै जे हमरा घरके कोनो बात जे छै हँ गाम समाजके लोक बुझै नहि नहि की करियै ओहि दिनमे छौड़ाके कहने छलियै रे बौआ चल लड़की देख ले हँ तऽ नहि गेलै देखै लए तऽ हमरा जेहन पसन्द भेलै आ दान दहेज के नहि लै छै ओ तऽ हइये दान दहेज लेना तऽ अथी है दान दहेज नहीं लेबे के चाही ना दान दहेज देना चाही ना लेना चाही सब कानूनी अपराध है मगर इन सब जे लोभ से लेलखिन दान दहेज तऽ अब ई सब ने समझथिन हमरा कथी कहै छथिन सुनऽ ने कहत कनिया एकर अथी तोहूँ नीक जकाँ समझाबह बुझलह ने हम तऽ तंग आबि गेल छी एकरे सबके टेंशनसँ हमर बुढ़िया टेम बिदरि कऽ चलि गेल ओ तऽ हमरा सबके आगू में बुढ़िया रहै छलै तऽ कते घर द्वार अभी तक तऽ कोठा पिटा गेलै तनि हिनका ओ जे टट्टी के घर रहिती का बुढ़िया कनका कम काजुल रहलै आ बुढ़िया टेंशन से मरि गेलै चलि गेलै तऽ आब कथी करथिन तऽ कथी कहै छथिन हमरा से कहत एक रत्ती नीक जकाँ बैसा कऽ बुझा कऽ नीक जकाँ ओकरा समझबियै बौआ एहि दुनिआँमे तोरे टा जोड़ी नहि छह बहुतो एहन छै जे गोर कारी बर आ कनिआँ होइ छै हँ आब की करबहक नसीबमे वएह लिख आब दहेज लेलियै तऽ ओकरे ले लेलियै ने अच्छा कोई बात नहीं, हिनका कहे के मतलब छै जे हम जाके समझा बुझा दियै हाँ, हाँ। तऽ चलथिन हमरा काम काज है अपने घरे मार माल जाल हमरा धिया पुता कखनो सब- कखनो आबि कऽ अच्छा ठीक है जाओ हम अयबन कखन हम रहब ठीक। हम रहब तखन नहि अबिह नहीं हिन रहथिन वहाँ पर तब हम समझा बुझा देबै ऐसन बात नहीं छै इहिनो रहथिन हम जाइ छियै कनि मंगला बहू के किया नहि गछै छी बहू के किया नहि रखै छी हम किया रखबै बहू के हमर बहू हमरा जे मन होतै से करबै जेना रे मन बौआ हँ कतऽ गेल छलै कतऽ गेल छलियै टोल पर गेल छलियै कहलियौ की बौआ घर पर तऽ रहिते नहि छै आँय, जखन जाइ छी तऽ 5 मिनट जहाँ ने घरमे रुकै छी आकि देखै छियौ तोरा दुनू प्राणीके जे छै से कटवा कटौज करैत कहलियौ तऽ की करबै सबटा जिम्मेवार तू छह आइ तू नहि हमरा ओहन मौगी से बियाह करती कहाँ नहि एते कटमा कटमा होइतै आँय तू रुपैआ लऽ कऽ बियाह तऽ कऽ लेल रुपैआ तू खा गेल लेकिन इंसान तऽ छै ने घरमे तैँ तो सबसे बड़ा होइ छै इंसान दौलत से बड़ा होइ छै इंसान बुझलह चिकन अगर मौगी केने रहिते तऽ नीक जकाँ रहिते रुपैआ तऽ नहि एलै ओनी चलि गेलै लेकिन इज्जत अगर बढ़िआँ रहिते तऽ घरमे रहिते ने हो अपना फायदाके लेल तऽ रुपैआ नहि लेलियै के छै एहन जे रुपैआ नहि लै छै आ हम तऽ जबरदस्तियो नहि केलियै जे देलकै से लऽ लेलियै कहलियै चलऽ भाय दै छै तऽ आ हमरा पसन्द लड़की भऽ गेल कहलक बड़ नीक तोरा लड़की। पसन्द से नहीं ने होय वाला है अगला के पसंद जे जे हम हमरा पसंद हेतै तब ने हेतै हम ओकरा साथे जिंदगी काटबै हम ओकरा साथे रहबै सब कुछ हम ओकरा साथे करबै तऽ हमर पसंद होयके चाही ना आ पुराना आदमी के बूढ़ पुरान के कुछो केहनो रहै छलै तऽ कऽ दै छलै बियाह शादी लेकिन अभी के लड़का के अभी के जनरेशन के जे लड़का सब ओकरा पसंद से पूछबो ने कि तोरा पसंद हो कि नहीं पसंद है अक्सर रिश्ता जे है इहे कारण टूटे है लड़का के लड़की नहीं पसंद भेल लड़की के लड़का नहीं पसंद भेल इहे द्वारा टूटे छै तैं दुआरे हर गार्जियन के सोचे के चाही जे लड़की के लड़का पसंद है कि नहीं लड़का के लड़की पसंद है कि तकर बाद कतौ रिश्ता तय करे के चाही आ बौआ आब तऽ जे भेलै हमरासँ गलती भऽ गेलो सौँसे गाममे जेम्हर जाइ छी थू थू भऽ रहल अछि लोक रास्ता नहि चलऽ दैए चौक चौराहापर बैसऽ नहि दैए मुँह झाँपि कऽ जे छै से चोर जकाँ जाइ छै आ तोरा कहै हमरा नहि कहै है हमरो लोक सब नहि चलै दे हमरो लोक सब कहै कि केहन मौगी से बियाह कऽ लेलही एना कऽ लेलही किया नहि रखै छी ओना करै छी ओना करै छी फना करै छी सब रंग के बात हमरा कहै गाँव घरके लोक सब तऽ हमरा नहि हानि होइए हमरा नहि बेइज्जती होइए आब की करबै बौआ हे हाथ जोड़ै छियौ पैर पकड़ै छियौ पैर उर हमरा नहि पकड़ा बुझलह ने घरके इज्जत झूठो के छौ हमरा बौआ। पाप नहि चढ़ाबा घरके इज्जत छौ घरेमे राखि ले बुझलिही? हम घरमे ओकरा राखिए नहि सकै छियै हम कहि देलियै ने हम ओकरा एक्सेप्टे नहि कऽ सकै छियै करिया के देखैएमे ने कारी छै सब गुणसँ भरल छै ओ बौआ की करबिही भगवानोके जोड़ी एक रङ्ग नहि छलैए एक रङ्ग नहि छलै बौआ तैयो भगवान जे छै से एक्सेप्ट केलखिन ने आँय? ओ भगवान छलै हम भगवान नहि छियै हम इंसान छियै ठीक हम एक बेर कहि देलियै ने हम ओकरा नहि रखबै तऽ नहि रखबै तू जादे गिरगिरा बना बौआ, जादे हमरा हाथमे केस फौजदारी कऽ ले तू सब कुछो करे हम झेले ला तैयार छियै हमरा नहि चाही पैर पकड़ फेर हमर प्यार कहि देलन बाबू बात समझे के तू कोशिश कर एक बेर जब हम कहि देलियै ओ मौगी के हम नहि रखबै तऽ नहि रखबै बुझलह रे ने बौआ रे सुन छोड़ हमरा बाप रे बाप आब की करिए ये कनिया ये ये की करै छी दीदी बैठिन ना बैठले तऽ रहबे करै छियै देखने छथिन सब बाबू हमर घुसिया घुसिया कतौ कतौ के राखि दै छथिन सब सामान। कैले ने धो धा के सामान सब रखै छी, मर मसाला सब रखम तऽ कते नीक रहत। ओहि अथीमे बोरामे के बान्हि कऽ रखने छलखिन तऽ उएह निकाललियै, कहलियै कि आब सबके धो धा कऽ कुछ कुछ अपन राखि देबै। हाँ, ऐसे में तेल उल सब रखम, मर मसाला से नीक रहत। हाँ। आइयो कनिया किया झगड़ा लड़ाई करे छै, किया कहै छी दवाई खा के मरि जेबै? आँय, मरला से कुछ होय वाला है समस्या के हल? आँय, मरि जायब चलि जायब, आब तऽ फेर शादी बियाह कऽ लेत दोसर। इहे कहथिन दीदी, बाप में लोकके बियाह कऽ दै छै, अपना कंधाके भार उठा कऽ बेटीके विदा कऽ दै छै जे सासुरमे हमर बेटी सब सुख सोगारत करतै। जहियासँ बियाह भेलै तहियासँ आइ तक हमर घरवला एना कऽ हमरा देहमे नहि भिड़लै हन। दुनियामे एक औरत हर चीज सहि जाइ छै, भरि पेट ओकरा भोजन नहि मिलै छै तैयो रहि जाइ छै, कपड़ा फाटल दै छै तैयो रहि जाइ छै, लेकिन पतिके बिना कोइ रहै छै? केना रहते? शादी बियाह किया करे छै? आँय, कि पति पत्नी एक साथ रहते, अपने साथ गुजर बसर करते। आँय, आ एना करे छै मंगला बकरा नीक लगै छै? टोकबनि हिन जे कतौ जाइ छथि रहै छथिन आ टोकि दै छियै ताहि लए हमरा अट्ठीसँ गारि दै छथिन, कए दिन तऽ मारि बैठै छथिन बुझलखिन। इहे कहथिन कि जिन्दगीसँ मरि जेनाइ ने नीक छै, जे घुटि घुटि कऽ मरै छी तऽ जहर मार खा के एके बेर दुनिया छोड़ि देब। किया मरब? आँय, कते टा के दुनिया छै। आँय, अतऽ पर रहू अपन सासुर में, जे नीमक रोटी मिले खाओ पीरू आ काम धंधा करू। ओ अपने मंगला बौआ बुझि समझ जते रखते ने, हमहूँ बहुते समझेलियै बुझेलियै। रास्ता में मिलल छलै गदाइ गदाइ, कते कहलियै ये बौआ हमर घर देख छै करिया खटखट, हम केना रहै छियै, दूगो बाल बच्चा के लए कऽ रहै छियै। आँय, इहे बात ने दीदी, देखथिन गोर कारी संसार छै। आँय, ए राम भगवान जे कारी छलखिन तऽ की सीता मैया सुन्दर छलखिन तऽ नहि रहलखिन? किया नहि रहते? आ से बुझथिन हरदम हमरा एहन छै ओहन छै, मुँह नहि नीक छौ, रंग नहि नीक छौ, हम केना रखबौ तोरा, ई करबौ ओ करबौ। सब मर्दबा कहते हमरा चांदे के परी आ जाए तऽ चांदे के परी आ जाए, तऽ एगो करिया एगो गोर तऽ भगवाने बनेने है। हम घर में रहे ही नहीं देबै, पूरा सौंसे गांव हमर घिना गेल। अरे ऐ! किछियो नहि होते। ओ आब गांव घर में एक खिस्सा के ना छोड़ देले तऽ हमरा घर में ढुक गेलै खिस्सा पिहानी करे ले। आँय, सिखाबे समझाबे ला हमरा बोके। यो बौआ, हम किया खिस्सा करिया अहाँ के अगना में? आँय? आँय? जे बेचारी के बुझाब से बुढ़बा हमरा कहलखिन कि कन्या जाके कनका समझा बुझा दे तो चल ले, हम अपने अपना काम काज सारा फुर्सत तो है की ना, अहाँ समझाबे हम बुझेबै? दोसरा के अगना अहाँ के भरिए। समझाबे से हम एकरा रख लेबै, ई हमरा पड़ै जेतै। आ चल निकल, हैं? बैग ले, गमाय बढ़िया बिस्तर। गमाय केहन छियै? कतऽ निकल जेतै? घर से बाहर। आँय? हम नहि जेबै। त नहीं जेबी त घर में कथी करबी? घर में कथी करबी गे? कथी करबी घर में? हाय, हाय, घर चुपचाप निकल घर से बाहर, त डेन हाथ तोड़ देबो हम, जे कह देलियो हम। मारि दियौ। निकल। हां, मारि देबो। बैग ले, बोरिया बिस्तर ले, चल निकल घर से। तोरा घर में कोनो जगह नहीं, कोनो इज्जत नहीं, चल निकल। देख रहल छथिन दीदी, ये कहलियै बौआ कतऽ जतै यौ? शादी बियाह कऽ के जहाँ ले लेतै दिन किया नहि आय बतेलकै? शादी हम नहीं केली, हमर बाप करल के बाप जबरदस्ती करके बियाह। तऽ बापे तऽ दिन से रखने छलै हँ। बाप, हाँ बापे रखने है। पूछियो आइ तक हमरा तर रहले हन आ नहीं हम एकरा तर रहलिए हन। गई माय गे माय, गजबे अहाँके लीला तमाशा ये बौआ। गजबे लीला। एना जे अहाँके बहिन के जे बियाह शादी भेल तऽ अहाँके बहिन के जे भगा तऽ से किया करबै हम? जेहने हमर बहिन रहतै तेहने बहिन ओइ करबै ने। आँय, बहिन रहतै कारी आ गोर कऽ देबै बहिन, तऽ कतऽ से रहतै, कतऽ से एक्सेप्ट करतै? अहाँ से नहि जीते वाली छी हम। आइ चल दाय निकल। गे दाय, एना कहि निकल कहि के है हम नहि जेबै। ओकर निकल। बेटी है, एना किया करै छी अहाँ यौ? निकालबी के देखै छी, डंटा तोड़ि देबौ तऽ फेर नहि कहे जे मारलक फिर। चल निकल, निकल घर से दे बाहर। बौआ यौ, यौ छोड़ि दियौ यौ। चल। ए, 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 गमिया गई। की करै छै? घर से बाहर निकालै छै और की करै छी? कथी ले, कथी ले भाड़ा निकाल? एके बात के तोरा 10 बेर कहिया, कथी ला निकालै छियै? नहि जेतै घर से। घर से निकालतै। अखन ई सम्पति हमर छै, ई घर हमर छै। तऽ कथी करबह? बुझलिही ना? सम्पति लऽ के कथी करबह? तोरा बियाह करऽ के छौ? हाँ, बियाह हैं? करबै। हाँ, तऽ जो बियाह कऽ ले। हाँ, बियाह करबै। कऽ ले, उमरे रहिया। हाँ तऽ करबै तऽ की? घर लेकिन हम से एकरा निकाल। नहि रखबै। ए, चल घर निकल। से ले, फेर देखी। ए, नहीं, मगर यौ मंगला बाबा, ई काज अहाँ नहीं। ठीक नहि करै छियै। फेर बाबू कहै छै तू नहि रोका, जादे नौटंकी नहि कर हमरा जाय दे। सुनू ने, हमरा नहि भगाउ। अहाँके बियाह करैके यऽ तऽ कऽ लेब अपन, हम दुखे काट के घर में रहबै, लेकिन तू रहबी घर में तऽ दोसर मौगी बियाह कऽ के एतै। उ कहतै पहिले से तोरा बहु रे मर्दाबा, तें तऽ तू निकलबी घर से तब दोसर मौगी एतै आ घर की में। जान जे दोसर मौगी के बियाह कऽ के लियेबै से कहू सुंदर होता, चांद के पड़ गेल, चार मुँह छु कहे ने चार मुँह सुंदर आ करनी छु सुंदर हो तऽ जाता। ओइसे की भऽ गेलै? सुंदर रहतै ने, हाँ। ओकरा झाँपि पोति के रखबै, चाइलो छाँपि पोति कऽ रखतै, पौती में आ, ट्रंक में बंद कऽ हाँ के रखबै रे तऽ की? ट्रंक में बंद कऽ के रख। देखा बाबू, तू ज्यादा नहीं बोला, तू हमर लाइफ खराब कर दे, तू हमर जिंदगी खराब कर देला। आ हम चाहे छी पकड़े छी, हमरा अपना से दूर नहीं करू। हमर प्यार पकड़े से कुछो नहीं होतो। अच्छा, तू उधर दोसर लड़का देख के बियाह कऽ लिहा, हमहूँ कोनो बढ़िया लड़की देख के बियाह करब। चल।